सम्पूर्ण गोटेमे टीवी टुडे टीमके तरफसँ महाअष्टमीके बहुत रास शुभकामना देबऽ चाहब। अखन टीवी टुडेके स्पेशल महाअष्टमी रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत अछि। हम चाँदनी, अखन हम शक्तिपीठ मन्दिर जे हमरा सबके एकदम जे राजदेवी मन्दिर लऽ कऽ विभिन्न ठाम एकटा आस्थाके केन्द्र मानल जाय तऽ सबसँ पैघ एकटा शक्तिपीठ अगर मानल जाय, दशमीमे एकदम धूमधामके साथ अगर पूजा करऽवला मन्दिर अगर मानल जाय तऽ शक्तिपीठ मन्दिर राजदेवी मन्दिरमे अखन हम उपस्थित छी। एहिठाम देख सकै छी जे पूरे दिनमे हमसब अपने सबके जे खोइछ भरऽके बेलतोड़ीके कार्यक्रम जे छलै से सम्पन्न भेलाके बाद 3 बजे रुकि चुकल छलै खोइछ भरीके। तऽ एहिठाम देख सकै छी अपने सब जे आब बोका बलि प्रदान हाथ राजदेवी माताके आ अखन एकदम हजारों लाखोंके संख्यामे जे छै से जनकपुरमे श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। जेनाकि दिनोमे प्रसादी चढ़ाबऽवला सबके लाखोंके संख्यामे भीड़भाड़ छल विभिन्न ठामके। सबसँ बड़का एकटा खुशीके पैघ ई बात छै कि हमरा सबके भारतसँ विभिन्न ठामके पर्यटक सब जे छै श्री राजदेवी माताके दर्शन करऽ अबै छै तऽ दशैंमे। आ जेनाकि एहिठाम देख सकै छी जे आब किछुए कालमे एहिठाम अहाँके जे ठेहा सब देख रहल छी कि राखि रहल छै। एहिठाम स्वयं सेवक सब जे प्रचालित छथिन, जे बोका बलि प्रदान करथिन, जे हुनका से कटथिन, हुनका सबके जे छै से सेहो उपस्थिति देख रहल छी सम्पूर्ण गोटेके। जेनाकि एहिठाम सुरक्षाकर्मीके व्यवस्था स्वयं सेवक सबके एकदम जे छै से कड़ा रूपसँ छनि। सब चीज अखन व्यवस्थापन देख रहल छी। जेनाकि सब गोटा अखन एकदम श्री महावीर युवा कमिटीके जे भेष लगेने छथिन स्वयं सेवक सब। एहिठाम माता रानीके पूरे अगर बात करी तऽ एकदम माता रानीके जे छै से एकदम जय जयकारा लागि रहल अछि। बुझा रहल अछि जे प्रकट भऽ चुकल छथिन माता, एकदम साक्षात जे छै से बुझा रहल छथिन हमरा अहाँके हृदयमे वास करै छथिन। आ अखन एकदम जे एहिठाम अवस्था जेना लागि रहल अछि कि शक्तिपीठमे जेना हम जाहिठाम छी ओहिठाम एकदम जे माता वास्तवमे छथिन। आस्था दिनों दिन आदमीके बढ़ि रहल छै। ई आस्था दिनसँ दिन देखै छै आदमीके बेसी मात्रामे। जेना एहिठाम ओ ठाउँ छै, ओहिठाम जे छै से एहि गाछी लगमे जे हजारोके संख्यामे बलि प्रदान जे छै से ओ बोका सबके होइ छै। इएह ओ ठाउँ छै। माता रानीके घोड़ा सब जे छै से एकदम जे तैयारी अवस्थामे छै। एहिठाम एकदम भीड़ भाड़ छै। एहिठाम अपना सबके दृश्य देखायब जे सम्पूर्ण जे एहिठाम देख रहल छी जे पन्नीसँ ढाकल गेल छै आ एहिठाम जे छै से निकलऽवला गेट छै। या ओ गेट छै जे एहिठामसँ खस्सी एतै आ एहिठाम अहाँके निकलतै। आ एहिठाम एकदम जे एकदम लाइन सिस्टम एकदम पूर्ण रूपसँ व्यवस्थापन हमसब देख रहल छी। तब एहिठामके हमसब जे आयो जे संयोजक छथिन जे जिनका श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्षसँ बातचीत करब जे एकटा बिलसँ हमसब सेहो दिनमे आयल छल ओहूके विषयमे आ एहिठाम कतेक खस्सी अखन तक जे पूर्ण रूपसँ कटा चुकल छै बिल, किएक तऽ लास्ट तक जखन बिल कटाइ छै ओकर बाद जे छै से ओहुना एहिठाम खस्सी चढ़ै छै। एहिठामके हमसब अपने सबके भीड़ भाड़ देखायब। कतहु एकटा बलि प्रथाके लऽ कऽ हम अहाँ आवाज उठबै छी, कतहु ने कतहु जाकऽ बहुत जादा विरोध होइ छै। एक तरफ देख रहल छै आदमीके आस्था जे छै से आर्थिक मन्दियोमे देख रहल छी हजारके तैनातमे जे छै से खस्सी सब एहिठाम लागि चुकल अछि। तऽ एहिठाम हमसब अपने सबके सम्पूर्ण जानकारी अपने सबके करायब। तहिना हमरा सबके बीचमे जे श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष अजय कुमार गुप्ता जी छथिन, हुनकासँ बातचीत करब जे आइ केना बुझा रहल छै कतेक हजारके संख्यामे जेनाकि लास्ट लास्ट तक बिल कटाइ छै, लास्टमे बिल नहि कटायल तऽ शायद ओहुना जे छै से बोका बलि प्रदान होइ छै। तऽ हमसब पूछै छी केना कतेक तक अखन तक बुझा रहल अइ जे संख्यामे अखन तक खस्सीके बिल कटाइ छै? देखियौ, विगतमे जे आर्थिक मन्दी रहै देशमे, ओहि आर्थिक मन्दीके किछु चलायमान भेल। ओहि अवस्थामे हमसब देखल जाइ जेनाकि खस्सी बाजारमे खस्सी नहि मिल रहल छै, ताहि अवस्थामे देखल जाय तऽ अभीके हमरा सबके लगैए विगतमे 15,000 खस्सी चढ़ल रहै, तऽ एहिमे कि 16,000 जेतै या 16,000 क्रॉस एहि बार बोका बलि होइत से हमरा अनुमान लगैए। जेनाकि कएटा ठेहा चलतै अखन? हमसब जमा जमी प्रत्येक वर्ष 4टा ठेहा रखै छी, 7 वर्ष निरन्तर 4टा ठेहा छै, अहू बेर 4टा ठेहा रहत। हमसब अनुमान करले छी 3 बजेके भीतरमे चारू ठेहासँ 16,000के बोका बलिके प्रदान हमसब करि सकै छी। कतेक आदमी छै जे एकटा ठेहा पर कए आदमी रहतै? एकटा ठेहा पर एगो काटैवला, एगो फेकैवला, एगो पकड़ैवला आ एगो घुमाके रखैवला, लगभग लगभग 7 जनाके टीम रहै छै घुमाके फेके आओर बाहर निकालै तकमे 7 जनाके टीम रहै छै। 10-10 मिनटमे टीम चेंज भऽ जाइ छै। कते आदमी छै जमा खस्सी काटऽवला आओर ई टीम अनुसार? चारू ठेहा मिलाके 450 से ज्यादाके हमसब परिचालन कर लै छी। जेनाकि ई जे अखन खस्सी कटाबय आयल छथिन हुनका सबके केना मतलब खाना सानाके व्यवस्था की सब व्यवस्था छलै? आइ दिनमे हमसब जते भी पुर्जा कटाके जे खस्सीके पुर्जा लऽ के एलखिन हँ हुनका सबके हमसब बोकाके साथ साथ खानाके भी कूपन देले जे राम या कमिटीके प्रांगणमे हुनका सबके खियेले छी। अजय जी, हम एकटा बिल देखलहुँ हँ, बिलके विषयमे हम चाहि रहल छी पूछऽ चाहि रहल छी अपनेके जे एकटा जिज्ञासा अछि। जेनाकि एकटा सेम बिल देखै छी फेसबुक पर बहुत ज्यादा अखन राखल गेल, राखै छै आदमी सब, विभिन्न प्रकारके बात आबि रहल छै, तऽ की छै यथार्थ? देखियौ, यथार्थ वास्तवमे महावीर विवाह कमिटी विशुद्ध रूपसँ ओहन टाइपके कोनो बिल नहि छपैले छै। बाहरमे फोटो कॉपी कराके किछु तत्व सब बदनाम करैके साजिश रचि सकै छै या प्रिंट मिस्टेक भऽ सकै छै। हमसब ई सब छानबीनके मे लागल छी, मगर देखल जाय तऽ ओ बिलके जे कटिंग छै सेम टू सेम सेम अवस्थामे कटिंग छै। कोनो बिल कटबै तऽ एगो दोसर तरीकासँ कटतै, एगो दोसर तरीकासँ कटतै, मगर दुनू बिलके देखल जाय तऽ साजिशपूर्ण रहि गेल छै। दुनूके एके रङ्गके कटाइ छै, ओहि कटाइपर हमरा सबके शङ्का लागि रहल हइ। हमरा बुझाइ फोटो कॉपीके हइ या तऽ किछु ओहिमे लोचा हइ या किछु समस्या हइ। हम देख रहल छी, ओकर छानबीन हमसब करब। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका जे अखन हिनकासँ सम्पूर्ण जानकारी लेलहुँ, कए टा ठेहा चलत, केना जे छै से हिनका से व्यवस्था कयल गेल छै जे बोकाबली के लेल जे एहिठाम प्रदान करबाक लेल जे राजदेवी मन्दिरमे आयल छथिन तऽ हुनका सबके की केहन व्यवस्था छै, हिनकासँ जानकारी लेलहुँ। चलू, हम अहाँ सबके दृश्य देखा रहल छी कतेक जे एखन पैघ मात्रामे जे एखन संख्यामे भीड़ छै से अपने सबके आ माता रानीके खास कऽ अपने सबके से ओहिठामके अखनके केहन अवस्था छै, केहन एहिठामके जे मन्दिरके चहल पहल छै से अपने सबके देखाबऽ जा रहल छी। हाँ ठीक है जी जी, आप लेकर ले आओ। तहिना हमसब अखन जे ई भैरव चौक छै तऽ ओहिठाम हमसब उपस्थित छी। एकदम ई लाइन जे छै से अखन पूर्ण रूपसँ एनाकऽ मसाला कटेज होइत जे छै से ई अहाँके आबि रहल छै लाइन। हमरा सबके बीचमे लाइनमे जे बोका लऽ कऽ आयल छथिन। कतऽसँ आयल छियै? सिरहा मारेसँ। की नाम भेलै? हमर नाम कमल साह भेलै। कहिया एली सिरहा मारसँ आइ? हँ, आइए एलियै हम फिलहाल गाड़ी भाड़ा कऽ कऽ। गाड़ी भाड़ा कऽ कऽ। मन्नत छलियै मांगने? हँ, मन्नत छलियै मांगने, पूरा भऽ गेल। कए सालसँ अबै छी? ई हम जे कि एक पहिले प्रथम बेर जे कि अयबे केलियै। मन्नत पूरा भऽ गेलै दुआरे एलियै। केना कते कालसँ छी लाइनमे लागल अहाँ सब? अभी तक फिलहाल अयबे केलियै, लेकिन ई लाइन जे कि हमरा अभी कए बजे खत्म होतै से अन्दाज नहि यऽ। नहि। लेकिन अहाँ सब दिनेमे जे छै से सिरहा माररसँ आयल छी? सिरहा माररसँ दिनेसँ आयल छी। कहै छै मंगत जे मानै जे छै तऽ ओ चीज कहल नहि जाइ छै जे मतलब किया अहाँ मतलब चढ़ा रहल छी, लेकिन अहाँके आस्था मतलब छलै ओ पूरा आशा भेलै जे हमर जे पूर्ण कऽ देलकै, जे मनमे रखलियै पूरा भऽ गेलै, ओहिके लऽ कऽ चढ़ा रहल छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। जेनाकि हिनका मन्नत छलनि मांगल, हुनकर जे पूरा भऽ गेलै तऽ आइ माता राजदेवीके जे छै से अपन सिरहा मारल, सिरहा मारलसँ दिनेमे आबि कऽ एखन ई लाइनमे लागल छथिन। आ हमसब तहिना दोसरो आदमीसँ बुझऽके प्रयास करब, कते कालसँ लाइनमे छथिन। हिनका सबके एखनो लागि रहल छनि कि हमर कखन खस्सी मतलब ओहिठाम बलि प्रदान हेतै, किएक तऽ लाइनमे हिनका से दिनेसँ छथिन। ओना एखन लाइनमे लगलखिन हँ, ई लाइन एखन आब धीरे धीरे जायत राजदेवी माता लगमे। तहिना हमसब दोसरो आदमीसँ बातचीत करब। तहिना हमरा सबके जे पड़ोसी देशसँ जे आयल छथिन हुनकासँ हमसब बातचीत करब। क्या नाम है आपका? सुजीत कुमार। सुजीत जी, पहले भी आए हुए थे यहाँ पर कि क्या? नहीं, फर्स्ट बार है। फर्स्ट बार आए हुए। क्या कौना किए हुए थे आप लोग? मन्नत मांगे थे? जी, मन्नत मांगे थे। अच्छा, तो कितने देर से यहाँ पर आप आए हुए हैं जनकपुर में? लगभग वही 1 घंटा हो गया। कि 1 घंटे से लाइन में लगे हुए। कहाँ से आप आए हुए थे? हम ये सीतामढ़ी जिला हो गया, महुआ गाछी। सीतामढ़ी जिले महुआ से आप लोग आए हुए हैं। कुछ तकलीफ तो नहीं हुआ यहाँ पर? तकलीफ तो नहीं हुआ कुछ। अभी आते ही लाइन में लग गए? जी मैम। देखलहुँ जे कहै छै, एक तरफ हम पहिनहुँ कहि चुकल छलहुँ जे आस्थाके कतहु ने कतहु जाकऽ जे छै से प्रश्न उठि रहल छै। ई बलि प्रथा बन्द होबाक चाही, जे पूर्वज कालसँ जे छै से ई बलि प्रदान होइत आबि रहल अछि। आ जेनाकि विभिन्न बेर एहिठाम आवाज उठल जे राजदेवी माताके बलि प्रदान जे छै से बन्द होबाक चाही, नहि होबाक चाही, जे हिन्दू धर्ममे सनातनमे ई बलि प्रथाके जे छै से बहुत ज्यादा विरोध केलखिन। लेकिन अखन हिनका सबके आस्था कतहु ने कतहु जाकऽ फेरसँ जुड़ि चुकल छै। जेना हिनका सबके कामना छनि, किनको बहुत प्रकारके समस्या रहै छनि, ओ हुनका सबके पूरा भऽ जाइ छनि, तऽ माता रानीके दरबारमे जे छथिन से आबिकऽ अपन जे प्रसादीके रूपमे ई बोकाके मानल जाइ छै, बलि प्रदानके जखन जे भऽ जाइ छै हुनका प्रसादीके रूपमे आदमी सब ग्रहण करैत अछि। अखन एहिठाम हम चाहबै सहकर्मीके अपने सबके देखाबै जे ई लाइन जे छै से ई अहाँके डायरेक्ट जे ई राम मन्दिरके जे छै से गेट लगसँ एना कऽ कऽ होइत मसाला कॉटेज होइत भैरव चौक होइत पेठिया बाजार सबमे ई लाइन छै। आ इहे लाइन अहाँके मतलब विस्तार धीरे धीरे जेतै, जखन जे किछुए काल आब मात्र बाँकी रहि गेल अछि, किछुए कालमे जे छै से आब अहाँके बलि प्रदान शुरू हैत।